ओही में मोबाइल हरा गेलै। तो दोसर मुंह गार किन देबो? तब ओतऽ से जेबै तब ने किनबै। मोबाइल किनै के मुंह गार किनै है? मुंह गार मोबाइल किनै है देखबी। मोबाइल मोबाइल मोबाइल, हाँ वह मोबाइल, दोसर मोबाइल किन देबो? दोसर मोबाइल किन देबी तो नंबर कहाँ छै से दीदी ले फोन करबै। अच्छा हम नंबर के अता पता लगेबै, भ जेतै तो एकटा पुरना नंबर छलै 00 वाला, तै नंबर बने लगे है फोन। मोबाइल हरा गेलै तऽ 00 वाला नंबर कतऽ छै? सिमो न हरा गेलै। सिमो हरा गेलै। तऽ छै जेना चलि एलियै कनी। हाँ महारानी जी हमरा ई शैम्पू में पलऽ दिअ तऽ। ए बाप पढ़े ने छलो? पढ़ल छियै ना, मेट्रस पास छियै। तऽ ई साइन बोर्ड छियै कि शैम्पू छियै? वएह साइन बोर्ड। चाकर चा नी द ग कथी? चंडीगढ़। चंडीगढ़ देखै छियै ककरो ने। अरे छी घरवाली और गे। रे तोर घरवाली छियौ? घरवाली घरवाली कहै छै। रे बौआ भगल बा ये छियै कुतरुम को ये। देख रे दूरा पर के हल्ला कर देखी ने कनी। तोरा सबके घरे में हम देखे ये के हिये नहीं। अच्छा ठीक छै। महारानी जी अतः से दुहरि पर से हल्ला करै छी कोई नहीं सुनै छै। ओ सारे पर धरधरा के चढ़ि जाइ छै। के हल्ला करे जाके देखे ये। तू जे सुरसुराल ककरो घर में घुसि जाही आ तोरा घर में जे कोई घुसि जेतौ। अयो ताबे साइडे में छी, साइडे में छी। बिना पूछले ककरो घर में घुसि जाए। अयो चंडीगढ़ राज यहाँ भेलै? हाँ यहाँ भेलै। चंडीगढ़ राज के छियै अहाँ? हम एतुका मंत्री हियै। ई छौड़ी सब के छियै? ओनी ओनी करै छी तैं कहलियै ने दूरे पर तू। अच्छा हमरा चिन्हलियै? चिन्हतियै तऽ पुछबे करतियै की नाम भेल, की कतऽ घर यऽ, बाप के नाम की यऽ, केकर बाप के बेटा हियै? हमर घर पड़ैया हिरनी बन जंगल। अच्छा अहाँके जीजाजी यऽ ने जंगली बादशाह? हाँ तकर मंत्री छियै हम। ओ कुतरुम यऽ? यो धातरिंग यऽ। नमस्कार कुतरुम यो। नमस्कार नमस्कार। अहाँके बहिनो आयल यऽ। अच्छा महारानी जी लऽ के आयल छियै। ठुठी पाकड़ गाछ नहि यऽ? हाँ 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 ओहि पाकड़ गाछ तर बैठा देने छियै। अहाँ अपना बहिन के कहियो अरिया के आनि ले। अच्छा ठीक छै हम कहि दैयै। पहिले भार उतारि दही भार। रे बौआ भगल बा अरे के छलै रा? दहिया गए रे दैया कहै छै दहिया नहि। रे दैया कहलियै मेहमान आयल छै। मेहमान? अरे कोन गाम से मेहमान एलै? तू पहले ये बात के छोड़, सबसे पहले दौड़ ले जो पाखर गाछ ल। हाँ ओतऽ जे हो से जेठकी दीदी बैठल छौ। गैना गैना? हाँ हाँ तऽ दैया आबै छै? हाँ जल्दी जो ओतऽ दौड़ ले। दैया पर मिलना आ दैया गे बड़के दैया आबै छौ गाय? कै बड़की दैया आबै है? कै कै ने छोड़ि के पानि लऽ लेतै। ए छोटकी आ गई दैया। कै पानि लऽ ले ने बड़की दीदी आबै है। हे गे दैया हे आ हे अब हम चल दैया के लाबे लगे। चल ना कतऽ है? के जे पाखर गाछ लग बैठल छै। चल ना छोड़ के कहे पानि लऽ के जाबे अपना। चल ना। हाँ चल तऽ चल चल जल्दी। गए दैया आबे के मन नहीं छला। के दैया की पूछै छै? कते तोरा जीजा को पोलहा को फुसला को कहलियै नैहर जायब, my बाप के मन पड़ै अछि। कते कहलियै तऽ कहलकै ठीक छै अहाँ जाउ, 2 दिन में घुरि कऽ चलि आयब। हाँ गे हाँ गे बुझै छियै तोरो। गे दैया ई नहि कहै छै हमरा से आके छोड़िए के मन होइ छल। आगे हमरा नहि छोड़ै छै, हमर घर आके तोरो नहि छोड़तै तऽ तोरो बियाह करबै तोरो नहि छोड़तै। गे माय हम बियाहे नहि करबै। अनैते रहिया कुमार। तऽ आगे दैया लोग मैया न कतऽ न रुकाइ छै गए। दैया गे, आ सबसे पहले ई बता के ससुरा के हाल समाचार केहन छौ, सास केहन छौ, ससुर केहन छौ? गए दैया, ससुरा के हाल समाचार बहुत सुंदर छै, बड नीक छै। आ गे दैया, हाँ। आ पहुना नहीं एला? गए, पहुना नहीं एलो। ए हम बुझे जो किया नहीं एलो, पहुना छो मक्खी चूस आदमी। ऐसे बात नहीं छै दैया। हाँ गए, के खर्चा के डर से नहीं एलो। गए, हमर सास छै ना सती सुषमावती। हाँ। तऽ कहलकै कि जे अहाँ जाउ, अहाँ जे चलि जेबै, दुनू गोरे मिल कऽ जे चलि जेबै तऽ माँ के के ख्याल रखतै, तऽ अहाँ जाउ, हम दोसर बेर जेबै। ओहो तऽ ठीके कहलको गए। दैया गे, जीजाजी तऽ नहीं एलो गे, ई के आलो गे ठकुआ मुँह वाला? गए दैया गए, एकटा बात कह। की? हमर माँ बाबू केना छै? गए माँ, गए माँ गए, तोहर माँ तऽ खाली तोरे याद करत रहे छौ कि जहिया से गेलै गौना करा के कहियो आइ खेत तक घुमि के नहीं एलै। ठीक छै ने दैया? हाँ, छौ तऽ बड़ चिकन। अच्छा। दैया, ई के छियौ गे लुखी मुँह वाला? गए दैया, ई हमर ट्रिक लाल छियै। गए माँ, गए माँ, तोहर ट्रिक लाल? हाँ। के दैया, दैया पर मिलला। हाँ दैया। अगर मुँह केहन लगै छै कहबा? केहन? या छठि माँ कोनिया रहे। ठकुआ जकाँ लगै छै ना, तीन कोन मा ठकुआ नहीं छै, तेने मुँह हाँ लगे। गे। महारानी जी, ई छोरी सब के हेतै हमरा? ये बाबा टिरका। हाँ। ई सब छै ना। हाँ। चारू गोरे जे छै। हाँ। सब हमरा से छोट छोट बहिन सब छै। तऽ हमरा के हेतै? अहाँके क्या महाराज के सर भेल तऽ ओकर सरे भेल। सर? हाँ। तब तऽ देबै हम ढगरा फाड़। गाय ना दैया गाय। हाँ। ई तऽ गाय पर है छौ गाय। से देखी ना महारानी जी, ओ छोटकी छोरी के हेतै? ई छोटकी छोरी साली है। साली? हाँ। तब तऽ लऽ जेबै गोहाली आ कीन देबै कान में दूगो बाली। गै दैया, तखन से गारि पड़ै छै, अपना आर किछो नहि कहि सकै छी। गे मन तऽ होइए कि अगर मुँह न छेड़ लेती हम। नहि गारा मोछ छील दै ना। हे हमर हमर सबके हमर मुँह केहन पलेन छै, अन्नो छेड़ के खोदम खादम करे लए चाहै छियै। ये चबूतरा बाली। जहाँ कोई यार की टिर्री फीसी छोरी सब करऽ लगै छै, हम कहबै ओन्नी आ ई सब जे है से अपने मने ओन्नी जेतै। बड मारि मारबो। ए कुतरू यौ। हाँ यौ कुतरू। कहलू नहि किछो, कहलू छोटकी के बियाह भऽ गेल यौ? ओहिसँ तोरा कोनो मतलब छौ? नहि, सएह कहलियै, सएह कहलियै। साइड में ठाढ़ रहू, ओन्नी ओने रहू, साइड में ठाढ़ रह। ये ये छोटकी ये आगो बाबू गो हमरे जोकरोक छी गो बाबू। की भेल यौ बजतिया वाला? आगो बाबू कति दिन बोली के गो बियाह है। दैया लगै छै कि जेना कुटुम्ब के मिर्गी अबै छै। ए दैया के चमड़ा के चप्पल कनि सुना दही ना। अरे अनिया तऽ अहाँके नाम भेल उर्मिला? हाँ यौ। अहाँके मोबाइल तोबाइल यऽ? मोबाइल तऽ नहि है। नंबर दऽ दैतियै ना, नंबर दऽ दैतियै ने तऽ व्हाट्सएप करैत रहितियै, अपना आरके पबजी खेलैत रहितियै। व्हाट्सएप कऽ कथी करबै? अरे समयो बड भऽ गेलै, महाराजो खिसियाइत हेतै। गे दैया हे। हाँ। दैया बहुत दूर से ले बुझली, चल दैया खाना बना के दैया खियाब। हाँ चल। ढकोलबा तू तू एकरा लऽ के दलान में लऽ के चलि जो बुझली। अहाँ एकरा दलाने में बैठबै। अगर नेचर जे है से खराब बुझाइए हमरा। हाँ दैया के हम सब घर जाइ छियौ। हाँ। दैया गे। हाँ गे दैया। हे तू बहुत दूर से अलही बुझली। हाँ। दलान में प्यार है सब दुखा गेल हेतौ। हाँ। चल कनि जाइत देबो तकर बाद खाना उना खा के सुति रही हम। अच्छा ठीक छै, चल चल। खिसियाइत हेतै। महारानी जी मास्टर गो जाइ छियै अंदरे में बात कऽ लेबै आ कहबै की महारानी जी के हमरा जल्दी बिदागरी कऽ दिअ, चलि जेबै, महाराजो खिसियाइत हेतै। देखी तो दैया कते थकल छलै गाय। हाँ कहाँ जतले तऽ हाँ नींद पड़ि गेलै, सुति रहल छै। हाँ मास्टर बाबू आइ तऽ खेनाइ में जे बनलो जवाब नहि रहलै। चूड़ा दही चीनी जलखै में भेलो मास्टर गो आ तै पर से की यहाँ मरुआ के दालि पीठी रोटी छलै रोटी। अच्छा हे ये हाँ अनियो तऽ हे ओते टाइम नहि छै बुझलियै, आब 2 दिन तऽ भऽ गेलै। बिदागरी हमरा कऽ दिअ, महाराज खिसियाइत हेतै। बुढ़ियो महारानी जी असगरे रहै छै, महारानी जी रहै छै तबे देखभाल बुढ़िया महारानी जी के करै छै, आ महाराजो के देखभाल खाय पियै ला दिक्कत होइत हेतै, ताहि दुआरे बिदागरी कऽ दिअ। गे बिदागरी तऽ कतेक दिन के बाद एलै यौ, गाम में दुर्गा पूजा लगल छै आ मेला में देखते तब न जेतै। आहिरे तोरी में मारे मुँह धके नहीं हे हे देखियौ पौर साल एतै ना, पौर साल एतै ना तब 10-15 दिन के मेला तेला अपन देख लेतै पूर्णिमा के बाद। अहाँ कतबो कुछ करबै ने बुझलियै, अखन बिदागरी नहि करब। नहि नहि असगरुआ छै, सब काम देखभाल करऽ पड़ै छै, हमरा बिदागरी कऽ दिअ। हे देखियौ आब आइ 8 दिन मेला के भऽ गेलै, 2-3 दिन मेला और रहतै तऽ 2-3 दिन के बाद बिदागरी कऽ देब हम। गए दैया की गाय हे ठीके कहै छै बुझली, आइ 2 दिन भऽ गेलो माँ बाबू से मुलाकात कऽ लेलियै बुझली। हमरा घर पर कोई करवारी नहि छै, हमरा घर वाला के खाना बना के खिएते की खाइत हेतै की पियत हेतै। बुढ़िया दुआरे बुढ़िया महारानी जी सब दिना खिचड़ी खाइ छै, खिचड़ी के दुआरे दैया हे हमरा नहि रोक, हमरा जाय हम चलि जेबू। दैया हे देखी अब ओते दिन के बाद एलही आ गाम में मेला लगल छै, 2-3 दिन और रहि जो तकर बाद चलि जिहन। नहि दैया हे असगरुआ छियै बुझली, ताहि दुआरे हमरा नहि रोक, हम चलि जेबू। चलू ने महारानी जी लेट होइ छै। गए दैया हे गई एली ने तू अपना मन से जे भी हमरा आर के मन से। अहिरो दैया गए तोर बात बुझै छी लेकिन हमरो मजबूरी बुझबी ने। कथी मजबूरी बुझबा, अखन नहि जा देबू। गे तोर जीजा केना हेतै नहि हेतै हमरा तऽ बहुत दिल घबराइया, एहि दुआरे हमरा नहि रोक, हम जाइ छी। गई तोर सास बना के खिया देते तो। गए हमर सास बीमार छै। कहते हे देखी तू टीक लाल के भेज दे बुझली, आ कहिए 2-3 दिन में आबे तकर बाद तू चलि जिहन। नहीं गे दैया घर वाला हमर की कहलकै से संगे जा संगे चलि आ, के केना चलि जेतै? तऽ 2 दिन और रवि तोरा की भऽ जेतौ गा, ए बात छोड़ी से चिन्ही छै। अच्छा है मास्टर गो एहि गप में रहबै तऽ हमरो लेट होइ छै। ये बौआ हे हाँ देखो हमर बात सुनू बुझलियै। हाँ दैया अखन नहि जायत, मेला के बिहान भेने दैया चलि जायत बुझलियै, अहाँ तऽ अबे चलि जाउ। मेला के बिहान भऽ के जेतै? हाँ अच्छा ठीक छै, हे घर पर कोई नहि करे वाला छै, असगरे छियै, हमहूँ ओने चलि आयल छियै, एहि दुआरे अहाँ चलि जाउ। महारानी जी तो हम जाइ छी बुझलियै। ये बौआ हाँ आप बहिन सब छै, आप कहै छै 2 दिन रुकि जो, 2 दिन के बाद चलि जेता, अहाँ चलि जाउ बुझलियै, आ 2 दिन के बाद हम चलि एबै। अच्छा चलि आयब तऽ? हाँ 2 दिन के बाद नहि एबै? अहीं चलि आयब हमरा लै लए। हमही एबै? हाँ अच्छा देखबै ओहिठिना गेलासँ नहि हेतै तऽ महाराजे के भेज देबै। ठीक छै, आ नहि तऽ हमही चलि, बेसी बेर देखियौ कि हमही आयब।